नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, हम दीपक दीवाना अहाँ समस्त श्रोता बंधु के हाथ जोड़ कऽ प्रणाम कर रहल छी। ई देखू अहाँ के जानल पहचानल कलाकार ललमुनिया, ललमुनिया जे छै से आइ अपन चैनलमे एंट्री केलक हन। अपने कलाके जादूसँ ई जे छै से अहाँ सबके मनोरंजन करेता। तैयार भऽ रहल छथिन कलाकार सब। ई देखियौ मंगला जीके, इहो तैयार भऽ रहल छै, देख रहल छियै, रंग अबीर लगा रहल छै। ई देख लियौ ढोरबा जी नया लुकमे, देखियौ नया लुकमे छथि। आब अहाँ ई नहि कहि देबै कि दाँत सड़ल छै ढोरबाके, कमेंट कर देबै। हँ, ई जे छै से बेचारा अपन लुक बनेला हन, मेकअप केला हन। तारी पियै लए अबै छथिन, पियक्कड़के रोल करता ई। अखन हमर सबके शूटिंग चलि रहल अछि, शूटिंगे लोकेशन पर छी हम। आउ बाहर आउ, बाहर आबियौ। देखियौ श्रोता बंधु, इएह लोकेशन छै, एतै शूट चलि रहलै हन। देख रहल छियै सब कलाकार सब छथि। जखन भी समय मिलैया शूटिंगमे तऽ अहाँ सबके कलाकार सबसँ किछु ने किछु किछु ने किछु बातचीत सब करबैते रहै छी। दिलके जे अहाँ सबके सवाल अइ सेहो पुछिते रहै छियनि हिनका सबसँ। तऽ अहाँ सब जे छै से प्यार दुलार आशीर्वाद चैनल पर दियौ, देखैत रहियौ और चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ ताकि कोनो भी वीडियो पहिले पहुँच जाय। वीडियो नीक लगे तऽ लाइक जरूर करबै और शेयर करियौ ताकि अपन मैथिली भाषा दूर दूर तक जाय। जे मैथिलीमे बनि रहल यऽ कॉमेडी वीडियो सब, ई सब दूर दूरमे जाय और लोक सबके पता लगे कि मैथिलियो भाषामे कतेक मिठास छै, कतेक सुन्दरता छै। अपन बोलीके, अपन भाषाके हमेशा याद राखू। किया तऽ अपन माटि पानिके ई मैथिली भाषा यऽ, आ मैथिली भाषा एहन कोइ भाषे नहि यऽ, सबसँ महत्वपूर्ण भाषा यऽ। यानी सबसँ सुगन्धित, सबसँ मिठास भरल मैथिली भाषा अइ। तऽ श्रोता बन्धु, आइ होलीके शुभकामना सेहो देता ललमुनिया जी, होलीके कनि शुभकामना दियौ। हाँ नमस्कार, अहाँ सबके हम होली माध्यम एक नौटंकी कऽ कऽ अहाँ सबके देखा रहल छी। तऽ एहिपर जे छै से होली साल भरिके पर्व होइ छै, तऽ खाय पी कऽ आओर मनोरञ्जन करू, आ नहि तऽ जे छै से नशा कऽ कऽ कोइ गलत जे व्यवहार कऽ कऽ आ होली जे छै से खराब कऽ लै छै, एना अहाँ सब नहि करबै। यानी हिनकर कहनाम अइ कि घरमे एकदम सब परिवार मिल कऽ खूब आनन्दके साथ ई होली मनाउ आओर नशाके सेवन नहि करू, कोनो हो हल्ला नहि करियौ आओर खुशी आनन्दके साथ होलीके त्यौहार बिताउ, हिनकर कहनाम से छै। जी ढोरबा जी, अहाँ की कहबनि? हम की कहबनि हिनका सबसँ, हिनका सबके कहबनि कि साल भरिमे एक बेर होली अबै छै पर्व, ताहिमे जे नीकसँ खाउ पीउ, पुआ पकवान खाउ, माछ मछली खाउ आ नीकसँ होली मनाउ। आ कि जे अहाँके कतहु पी कऽ जे गाछीमे सुति रहलियै, होली खत्मे भऽ गेल, तऽ कोन फायदा? आ सुबहमे उठै छथिन तऽ कहै छथिन जा एतेक सामान बनलै रहए, लेकिन होलीके तऽ मजे चलि गेलै। ताहि दुआरे नशा कऽ कऽ नहि होली मनाबैके चाही। हँ, आओर चीज खाउ जे खायके चीज छै। मंगला जी, अहाँ की कहबनि होलीसँ सम्बन्धित? हम तऽ कहबै कि 2020 तऽ शून्य शून्यमे बीतल, लेकिन 2021 जे एक बेर सब परिवार मिलके होली खेलू आ 2021 के बढ़िआँ खुशी खुशीसँ होली मनाउ। एहि दुआरे कि जब तक लोक जिन्दा छै तब तक सब गोटे भाई बंधु सब गोटे मिलके प्रेम भाव से सब गोटा मिलजुल के होली खेलू। राजू जी, अहाँ की कहबनि श्रोता? हम अपनेके कहै छी, अपना मिथिलाके होली सर्वश्रेष्ठ अछि, जो नीकसँ मनेबै तऽ। एहि दुआरे जे बेसी नशा पान नहि करी, अपना मिथिलामे गाबी बजाबी। आ गान बजान के बात केलहुँ तब तऽ अहाँ तऽ हँ, गान गायकी बजान मे नहि आ करै। बजाय मे तऽ अहाँ तऽ मन मुग्ध कऽ दै छी। एगो इएह पर मे दऽ दियौ, मिथिला मे राम खेले होली, कहाँ गेलै झुनझुना अच्छा, बजबै दऽ दै वाला? छियनि। दऽ एगो दियौ, दऽ हमर दियौ गीत एक बेर। सुनि लिअ, अपने आह, मिथिलांचल आहा, डफली लाउ, बड़ हँ। सुन्दर गीत। आहा, और हम आनंद राजू अबै झा वाला छै अपने सबके आइ के स्वागत करै वीडियो। छी। श्रोता बंधु, बहुत सुंदर वीडियो बने वाला या, कियाकि जुटि चुकल है सब कलाकार, सब कलाकार के मूड में आबि रहल छै। धीरे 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 सब कलाकार मूड में आबि रहल छथिन और ई सब सुनेता होली के होली के झमकौआ शुभकामना के गीत साथ सब। झमकौआ गीत अपने के सुना रहल छी। हाँ। अपना मिथिला में बड़ सुंदर होली मनायल जाइ छै आ सब आदमी खुशी से होली मना। ओ मिथिला में राम खेले होली, मिथिला में, मिथिला में राम खेले हाथ कनक पिचकारी। ओ किनका के हाथ अबीर शोभे। हो किनक के हाथ अबीर शोभे मिथिला में। मिथिला में राम खेले होली मिथिला में। मिथिला में राम खेले होली मिथिला में। ओ राम जी के हाथ कनक पिचकारी। ओ रामा जी के हाथ कनक पिचकारी। ओ सीता के हाथ अबीर शोभे। हो सीता के हाथ अबीर शोभे मिथिला में। मिथिला में राम खेले होली मिथिला में। हाँ, मिथिला में राम खेले होली मिथिला में। देखलिए वाह। अपने सब। एगो बात लेकिन कहू अहाँ सबके, दिलसँ कहि रहल छी, मोनसँ कहि रहल छी, जखने ई गीत अबै छै ने तऽ मन झूमि उठै छै। पता नहि मिथिलाके वर्णन जँ कोनो भी गीतमे आबऽ लगै छै कि लागै छै मिठास चारू बगल भरि जाइ छै। अपन भाषा एतेक मिठास है, एतेक मिठास है जेकर वर्णन नहि। आओर ओ भी मैथिली भाषाके जतऽ भी कतहु वर्णन हेतै या मिथिलाके हेतै कोनो भी गीतके माध्यमसँ, तऽ बुझियौ मन तऽ आनन्द भए जाइ छै। की गलत कहि रहल छी? नहि। न कहलकै हूँ। देश राजा जनक के आहा। सीता के अंगना यो, ओहो हो। विद्यापति के आंगन बनी एलै उगना यो। ओहो हो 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 आ। गा पढ़ै छै वेद पुराण यो भैया। आहा। दुर्गा पढ़ै छै वेद पुराण यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। वाह, एगो बात कहू? हाँ। जखने अहाँ ई सब तरहके गीत गबऽ लागै छै तऽ मन नहि करै छै कि एतऽसँ हम कतहु जाइ। आ हमरा बुझाइए श्रोतो बन्धुके बहुत पसन्द अबैत हेतनि एहि तरहक गीत। हाँ, तऽ पसन्द आबैत हेतनि तऽ एहि वीडियो के लाइक कऽ देथिन। लाइक तब करथिन जब हुनका जे आनंद एतै, जब आओर मनोरंजन हेतै। ताहि दुआरे ने अहाँ एक बेर तहे तहे दिल से कनि मंगला बाबू के शुक्रिया अदा कऽ दियौ। बाप हाँ रे। ठीक छै, जते छै, रुकू रुकू, अहाँ सबके शुक्रिया अदा करै छी। कऽ दियौ। तहे तहे दिल से, ओहो हो। लहे लहे दिल से आहा। शुक्रिया हाँ। याद जे करती हूँ। देखियौ तऽ कते धसलै यौ, जगह नहि ने धसलै यौ। एक बित्ता धसा देलकै यौ। नहि यौ सरकार, हमरा तऽ डर भेल कहीं जगह ने धसि जाय। हे बाप रे बा, एना अगर चौकी पर कूदथिन तऽ चौकी खट से टूटि जेतै यौ। आ ओहो अगर सोहिजन के रहै तऽ दू फाँक भऽ जेतै। से तऽ बुझह दै छथिन श्रोता, चौकी सबमे। अपन मैथिली शब्द अछि, अपना माइक शब्द छै, ताहि दुआरे बिसरब नहि। हमर जते भी मैथिली चैनल छै ओकरा जरूर सब्सक्राइब करब। ए एम फिल्म प्रोडक्शन होय, मैथिली ड्रामा कंपनी होय चैनल, चाहे मिथिला कॉमेडी सेंटर होय, चाहे जियो मिथिला कॉमेडी होय, जे भी हमर चैनल अइ ओकरा अपने सब लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और अपन प्यार आशीर्वाद दुलार एहिना दैत रहियौ। एक और गीत, छोटा सा गीत गाबि कऽ फेर हमसब जाइके आज्ञा लेब अहाँ सबसँ। पुनः फेरसँ शूटिंग पर मे हमसब जुड़ि जायब। तऽ एगो छोटा सा गीत जे छै से होलीसँ सम्बन्धित कोनो गीत दियौ। हरि फगुआ बुढ़वा देवर लागे भर फगुआ, हो भैर फागुन बुढ़वा देवर लागे भैर फागुन, भैर फागुन बुढ़वा देवर लागे भैर फागुन। हो देवर लागे, हो देवर लागे, हो देवर लागे, हो देवर लागे भैर फागुन, भैर फागुन बुढ़वा देवर लागे भैर फागुन। रे फागुन, एक बेर एना ने, एना ने, एना ने, एना ने, एना ने, एक बेर झमझमा कऽ हो भाई रे फागुन बुढ़बा देवर लागे भैर फागुन। हो